हालत सबके देख सकै छियै, जिम कऽ कऽ एकदम पूरा पूरा एकदम सबके टाइट भऽ चुकल छै। अहूँ सब एनाहे जिम तिम मारल करू आओर स्वस्थ रहू। अखन एतऽ कौआ उड़ै, मैना उड़ जे हेतै, ताहिमे ई मचानो लऽ कऽ उड़ि सकैए। ई सब तऽ मचान उएह हिसाबसँ, उएह कैपेसिटीसँ बनबऽ पड़ै छै। आइ काल्हि जे अछि से हमरा सबके जे पानि हैत ने अहाँके, दूओ छार दूओ बून्द पानि हैत, सबसँ पहिले गूगल महाराज जे छथि भोरे भोरे भेज दै छथि जे आइ जे छै से फ्लड वार्निंग। बहुत आदमीके मोबाइलमे आयल हैत, जे सब मतलब कमला तटबन्धके इम्हर आसपास छी। हमरा हिसाबसँ अहूँ सब ई चीजके गौर केने हेबै जे दू अछार पानि भेल नहि कि अहाँके फ्लड वार्निंगके चेतावनी आबि जाइ छै बाढ़िके। मतलब फ्लड वार्निंग भऽ गेल, मतलब बाढ़िके चेतावनी। ताहिके बाद अहाँके कहै छी जे जहिया काल्हिके दिन रहै, काल्हि रहै अहाँके 100% रेनके चांस। तऽ अगर 100% रेनके चांस देखा रहल अछि मोबाइलमे, तऽ मतलब बुझियौ जे फूही फाँसी दू चारि बून्द, ओहो 10 मिनट लए कखनो भऽ जायत। लेकिन अगर अहाँके उएह जे अगर 100%सँ ऊपर अगर 200% देखाबय, तहने बुझियौ जे पानि होइवला अछि। दुआरे परसू जे काल्हि जे सुतल रहौँ तऽ पप्पा सब कहने रहथिन जे आइ 100% पानिके चांस छौ। हम तऽ देखै छलियै 5 दिनसँ, पछिला कऽ रहल छलियै निरीक्षण जे 100% पानिके चांस देखा रहलै। वएह पछिला 10 दिनसँ दू अछार पानि ठीकसँ नहि भेलैए। आ पानि जहन जतबे 100% पानि जे भेलै, ओहिमे हमरा कहलथि जे तऽ टापू जे छै, टापू जे छै से हमर सबके घरके बगलके जे देखेने रहौँ, ओ जे छै से आबि जेतौ तोरा घर तक। आ ई टापूके हालत देखियौ, एखनो ई हम जतऽ ठाढ़ छी ओतौ नहि एखन आबि पेलै ई, तऽ ई घर तक की आयत? तऽ 100% पानि जे छै आ फ्लड वार्निंग जे छै, फ्लड वार्निंग, एहन एहन फ्लड वार्निंग जहन आबऽ लगलै, तहन तऽ हमरा बुझाइए कोन बाढ़ि आयल रहै अहाँके, शायद जे कहै छै 1987 कि हँ 87मे बुझाइए कहै जाइ छै कि 88मे बाढ़ि आयल छै। तऽ ओहि टाइममे जे बाढ़ि आयल रहै हमरा सबके दिस कमला तटबन्धवला, तऽ ओहि टाइममे तऽ बुझाइए पानि अगर एना ई जे गूगल तूगल महाराज रहिथिन इम्हर, तऽ ओ देखैथिन जे 500% पानिके चांस। तऽ बाढ़ि ताढ़ि तखने आयत जहन 200 400% पानिके चांस देखाबए आ लगातार। तहन 200 400% देखेलक, मतलब बुझियौ 4 दिन पानि हेतै। तहन 100%वलामे किछु नहि असर छै। 200 400% पानि देखाबए, तहने बुझियौ जे पानि तानि किछु होइवला अछि। आओर जे छै से अहाँके देखियौ, एकटा गाछ देखबै छी अहाँ सबके। देखने छियै अहाँ सब? हमर पाछा देखियौ, देखाइए? देखियौ ई पत्ताके गौरसँ आ गैस कऽ कऽ बताबू कथीके छै। बतायब कि अहाँ सबके छरपट्टी ढुकि गेलै। हमरा पता अछि, किछु विशेष नहि। बाहर सबमे आ गाम घर सबके आदमी सब जे छथि, खास कर स्त्रीगण सब, लड़की सब, ओ सब जे मेहदी लगबै छथि हाथमे, आ दू चारिटा लफुआ छोड़ा सब सेहो भेट जायत जे सब अहाँके दाढ़ी आ केशके जे छै मेहदी लऽ कऽ रङ्गत। आ नहि तऽ आइ काल्हि तऽ आबि गेलै अहाँके गोदरेज हेयर कलर, ताहि लऽ कऽ लोक रङ्गैए। तऽ ओ सब ओकरा सबके लेल छै, स्पेशली बनायल गेल छै गोदरेज हेयर कलर। तऽ ओहिसँ पहिले जकरा लग ढौआ तौआ ओते नहि रहै छलै, तऽ ओसब माथमे इएह लगबै छलै। तऽ स्त्रीगण सब यूज करै छथि। ई छै अहाँके नेचुरल मेहदीके गाछ, हाथ ताथमे जे रङ्गैवला होइए, बियाह दान सबमे जे रङ्गैए। आइ काल्हि तऽ ओनाहो बिना बियाह दानके लोक रङ्गि लैए जखन मोन तखन, दुआरे कोनो अभाव नहि छै। आब ओना एकर से कोनो नजर नहि छै। आब छै अहाँके 10 रुपैआवला आबै छै कावेरी मेहदी, तऽ ओ आबै चलै छलै। आब कहाँ दिन कोन दिन चाइनीज मेहदी चलै छै, वहीँके लगबै छै आ 2 मिनटमे अहाँके धो लै छै। तऽ आब जे छै सब किछुमे जेना डेवलप होइए ने, मोबाइल सबमे पहिले 512 एम बी रैम आबै छलैए, फेर 1 जी बी रैम, 2 जी बी रैम, तेनाहे कऽ कऽ आब जे छै जेना 8 G B RAM, 10 G B RAM, 12 G B RAM, कते जी बी रैम आबै छै, बात तऽ इते छोड़ि दियौ। तेना इहो सबमे डेवलप भेलैए। गाछसँ तऽ पहिले कूपी निकललै, कूपीसँ आब चाइनीज कूपी निकललै। आब पता चलतै जे हँ एना के एना हवामे हाथ मारि दियौ, बस मेहदी लागि गेल। तऽ उएह छै, जमाना परिवर्तित भऽ रहल छै। सएह देखेलहुँ अहाँ सबके आ बतेलहुँ हेँ जे केना पानि तानि जे होइए अहाँके। 100% पानिके मतलब की भेल? जे फ्लड वार्निंग खूब देखबै छलै हमरा सबके, तऽ फ्लड वार्निंगके हम कनि वर्णन वर्णन कऽ देलहुँ अहाँ सबके जे 100% पानिमे अहाँ सब टेंशन नहि लेब आ फ्लड वार्निंगके टेंशन नहि लेब। 2 250% आबए, ताहिके बाद अहाँ सबके कोनो दिक्कत हुए तऽ हमरा फोन करब या कमेंट करब, तहन हम देखबै जे हँ 200 250% कहि रहल अइ चांस, तऽ हँ बाढ़ि ताढ़ि आब आबि सकैए। ओहि दिन जे मचानके कार्यक्रम अहाँ सबके देखबैत रहौँ, से अन्ततः हमर सबके मचानके कार्यक्रम देखै छियै सफल भऽ गेल छै। आब सब जे छै धर्म काँटा जकाँ जे छै एकरा टेस्ट कऽ रहल अइ जे कते लोड कैपेसिटी छै। हमरा हिसाबसँ अगर लोड कैपेसिटी 10 क्विंटल तक छै, की कहता भाई, अगर लोड कैपेसिटी 10 क्विंटल तक हेतै कि नहि? आराम 10.5 क्विंटल छै, नपने रहियै। 10.5 क्विंटल अगर लोड कैपेसिटी छै, मतलब बुझियौ जे 10टा आदमी, 1 क्विंटलिया मनुख सब जे होइया, जकरा मनुख बुझियौ या दैत बुझियौ, मनुख नहि भेल ओ सब, कथी भेल? तऽ ओ सब अहाँके महिष प्रजाति के। नहि नहि, महिष प्रजाति के नहि कहियौ। आब 10 केओ केओ 100 क्विंटल मे फिटो रहै छै, आ जे मानि लिअ खाली खेलक आ पड़ल रहल ताहिके लेल ई कहि रहल छथि महींस प्रजातिके। तऽ जे 10 क्विंटल 1 क्विंटल या 2 क्विंटलिया वाला आदमी सब है सेहो सब 10 गोटा एहि पर बैस सकैए। ताहि दुआरे हमर सबके जे ग्रुप छै से उछनरे बानर जकाँ सब जे नहि होइए सएह सब छै, एकोटा जे शान्त भऽ कऽ बैसते नहि। पता अछि अखने एतऽ कौआ उड़ै मैना उड़ जे हेतै ताहिमे ई मचानो लऽ कऽ उड़ि सकैए ई सब, तऽ मचान उएह हिसाबसँ उएह कैपेसिटीसँ बनबऽ पड़ै छै। तऽ ई मचानके क्विंटल 10 क्विंटलके जे छै से कैपेसिटीके हिसाबसँ बनबऽ पड़ल। देखियौ 10 क्विंटल दुआरे 11 टा खुट्टा लगलै हमरा सबके, लेकिन अन्ततः मचान बनलैए। आ पानि जे भऽ रहल अइ हमरा सबके फूही जकाँ स्प्रे पड़ि रहल अइ, जेना लागि रहल छै जेना सैलून सबमे ने पानि दैए केशपर, तब केश पर जे पानि दै छै तऽ ओकरा देखैत हेबै फुहारा छूटै छै, से स्प्रे जकाँ एकदम फुहारा जकाँ पूरा सैल पानि आबि रहल छै। आ मचान जे हमसब नहि बनेने रहियै जहन, तऽ मचान बनबैसँ पहिले अजोध गर्मी, गर्मीके मतलब सोचियौ प्रकाष्ठा एकदम पार भऽ गेल रहै। लेकिन जहियासँ मचान बनल तहियासँ कनि जे छै मौसम चिल्डो डाउन भेलै, पानिओ भऽ रहल छै। ओना हमरा एहिसँ कोनो दिक्कत नहि अछि, मचान नहि बनेने छलहुँ तऽ बुझाइए हमरे मचान दुआरे पानि नहि होइ छलै। अन्ततः पानि भेलैए, मचानो बनल है हमर सबके। आओर आब ओना मौसम काम डाउन छै, हम तऽ कहबै जखन ओनाही 1 महीना तक पानि होइत रहै कमसँ कम चिल डाउन तऽ छै, ओछन्नर तऽ नहि होइ छै, नहि तऽ आदमी सबके चलै तकके जे दृश्य देखतियै से अहाँके ईच गार्डके बिना ककरो घरमे चलै नहि छलै आदमी। ताहि दुआरे तत गर्मी छलैए जे अहाँके पसीना की गंगाके धार बहै छलै ऊपर नीचा दुनू तरीकासँ। हमर सबके देशी अखाड़ा देख रहल छी ने, साँझके 6 बाजि रहल छै, देखियौ सब जिम मारैमे लागल छथि। उम्हर देखियौ, उम्हर देखैत हेबै रामदेव बाबा वाला जे शीर्षा आसन सब कऽ रहल अछि। आ इम्हर देखियौ कांता भाई के जे छनि से बॉडी पोस्चर जे छनि से कमजोर छनि, से जे छनि ताहि कारणसँ जे छथि बॉडी पोस्चर ठीक करै दुआरे पुशअप मारि रहल छथि। अपने की मारि रहल छियै? कोबरा स्ट्रेच कऽ रहल छथि। ताहि दुआरे हिनका जे छै बराबर गहुमन सबसँ भेंट होइत रहै छनि, तऽ गहुमन सब भेंट जे होइत रहै छनि तऽ कोबरा स्ट्रेच केनाइ जरूरी छनि। आ इम्हर देखियौ ने हिनका की मारि रहल छियै? अपने मारि रहल छथि प्लेन रॉड बाइसेप्स मारि रहल छथि, एखन बाजै नहि छथि मारै कलामे। हिनका देखियौ ई लफा शूटिंग खाली करै छथि, लफा शूटिंग नहि कऽ रहल छथि, हिनकर जे टाइम पूरा भऽ गेल छनि। हालत सबके देख सकै छी, जिम कऽ कऽ एकदम पूरा पूरा एकदम सबके टाइट भऽ चुकल छै। अहूँ सब एनाही जिम तिम मारल करू आओर स्वस्थ रहू। हमर सबके एनाही माहौल बनल रहै छै, मौसमो एकदम चिल्ड रहै छै एखन आइ काल्हि, आओर गर्मीके कनि कमी भेलैए ताहि कारणसँ जे छै से कनि वर्कआउटो सब करैमे नीक लागै छै। ताहि दुआरे कनि दिन पहिले अत्यन्त गर्मी छलैए, ताहि वर्कआउट तर्कआउट करैमे नीक नहि लागै छलैए। बाद बाँकी घर सबके गाम घरके हालत ठीके छै, आओर हमहूँ सब जिम मारि रहल छी। अहूँ सब एनाही जिम मारू, वर्कआउट करू, स्वस्थ रहू, आओर एनाही हमर वीडियो अपन ब्लॉग चैनल पर देखैत रहू।